जय सार जय सरोज आ जय ससुर देवा आ बाप मतार के झाड़ू मारू बहू के करू सेवा। बड़ फायदा छै भाइयो घरवाली के सेवा करऽ में बड़ फायदा छै। तही दुआरे सेवा में हम सदिखन हाजिर रहै छियै। रे हम तऽ सेवा में लागले रहै छी, लेकिन हमरा पूरे विश्वास है अहूँ सब पाछा नहीं पड़ल है। रे हम जे सेवा में लागल रहै छियै ओहिमे कारण है। कारण की रहतै? हमर कनिया हेबे करै एते सुंदर, आहा आ एते नीक छथिन, एते नीक विचार के छथिन जे की कहू, आ ततबे हमरा प्रेम करै। कोहबर राति में, कोहबर राति में कहाँ दन दोसर के कनिया गिलास में दूध भरि के दै छै पीबऽ ला, आ हमर कनिया हमरा एते मानै छथिन जे कोहबर राति में भरि गिलास मटिया तेल पिया देलकै। हमहूँ कोनो कम नहि मानै छियै, एकोटा काज नहि करऽ देली ना। रे हमर कनिया भऽ कऽ आ काज करबै, एकोटा काज नहि करऽ देली। मुदा ई है जे मानबे नहि करै छै, सदिखन कोनो ने कोनो काजमे लागल रहत। देखियौ ने अखनो घरमे न कतऽ गेलै रमौल वाली, कोनी गेलियै रमौल वाली, ये कोनी गेलियै रमौल वाली? गधैया, ये कते जोर जोर से कंठ सुखबै छी हल्ला क क क। हौ बाउ, ये कतऽ गेल छलै गा? बाड़ी दिसन गेल छलियै जरना लाबऽ। जरना लाबऽ गेल छलियै? नहीं नहीं, एते सुंदर थुथना लके कोई जरना लाबऽ गेलियै? तऽ की करू, माय नहि गेल, अहाँ घरे नहि छलियै, अहीं ने कहने छलियै पेन ओढ़ि के रह बाजार लऽ चलब, तही ला ने तैयार भऽ के बैसल छी। रे जरना हम अइती तऽ लैती ना। की भऽ गेलै लऽ एलियै तऽ बाड़िए मे से ने लैलियै? केना नहि भऽ गेलै, जरना मूड़ी पर धऽ के लेलियै, चानी गुलगुला गेल हैत। कहाँ लेलियै ये? उठैबते रहलियै तऽ अहाँके आवाज कान मे गेल। हम कहै छी गदैया के चिचियाइते चिचियाइते कंठ सुखा लेतै, चलि एलियै ने। आइये अहाँ जे जाइ छी जरना लाबऽ, हाँ, आ बुढ़िया कथी करी घर में? हमर मतारी कहै छै भारी नहि उठैया कनिया, आब हम जबरदस्ती केना पठा दी से कहू? नहीं नहीं, ओकरा जरना नहीं उठे छै आ हुक्का उठे है। आ बूढ़ वृद्ध आदमी की भऽ गेली अहू ने, पछाड़ी पड़ल रहै छी बुढ़िया के। देखू अहाँ हमर कनिया छी ना? हाँ। अहाँ एकोटा काज नहीं कर सकै छी। कैला ना, एकोटा काज नहीं करऽ के है, बुझली कि नहीं? अहाँ एकोटा काज नहीं करू। हाँ। मात्र नीक नीक खाना बनाओ। हाँ। आ ओहि खाना के हमरा से पहिने खा जाओ। अहाँ से पहिने? हाँ। नीक नीक खाना बनाओ, हमरा से पहिने खा जाओ। हाँ। आ डायरेक्ट पलंगड़ी पर चलि जाओ। हाँ। हाथ में रिमोट लिया आ चैनल बदल बदल के टीवी चलाओ। खाओ आ पड़ल रहू। अरे पड़ल कथी रहू, टीवी चलाओ, यूट्यूब चलाओ। वो यूट्यूब में हुक्का लोली चैनल, मैथिली खटमिट्ठी, घर दुआर, आरो रंग बिरंग के चैनल सब है, से सब देखू। ये ऊ तऽ करबे करै छियै, आ एकोटा काम धंधा जे नहि करबै तऽ बैठल बैठल लोथ नहि भऽ जेबै? ओ बाबू, नहीं नहीं, पूरा परो पट्टा में लोग जाने है। रे घर वाला घर वाली में प्रेम होबऽ के चाही तऽ हमरा अहाँ जकाँ। से तऽ हम बुझै छियै, मुदा एगो बात कहू? हाँ। सब दिन एहने रहे, केकरो नजर नहि लगायब। ए रे तेकरा नजर के तऽ हम सीधे जैसे फोड़ि देबै। कहलियै, हाँ। आइ काल्हि हमरा लऽ के एते चिंतित कैला रहै छी अहाँ? ओ बाबू, बहुत चिंतित छी अहाँके देख कऽ। की भऽ गेलै हमरा? नहि नहि, अहाँ एहने छलियै, एहने छलियै। तऽ बियाह कऽ के जे लायल रही, हाँ, एते के तबाक, एते मोट मोट बाँहि, चलिए तऽ धरती दल दल करे। अखन तऽ पिपर के पत्ता जकाँ हिलै छी। गे माय गे, तते लेट गेलियै हम। तऽ नहि लेट गेलियै? से बात न है, एकरा जानी कोनो मोटकी पसीन पड़ि गेलैया। अरे बाबा रे, मोटकी नहि, अहीं जे कनिका मोटा जेबै ने, हाँ, ओ पूरे हीरोनी जकाँ लागब। सच? हाँ। ये हीरोनी जकाँ लगबै? ओ। तब मोटबै हम। मोटाबै? कथी खाब के मोटाब, कहू ने? आ ये सब चीज तऽ खैबे करै छी, कथी खैयै? से तऽ सब चीज तऽ खिएबे करै छियै। दूध दही खेबे करै है, माछ मछली खेबे करै छी, हाँ, फल फूल खेबे करै छी, रंग बिरंग के साग सब्जी खेबे करै छी। कथी खियैयै तऽ मोटते? हमरा बुझाइए एगो चीज छूटि गेल है। की? रोज के रोज दू जूता, दू जूता खायब ने, अपने मोटा जायब। एकरे कहै छै प्रेम से मरना या धोनाय। अहाँके मन हमरा धोइ के? वही ना मजाक के लिए। अहाँ चाहै छी ने हम मोटाइ? आह रे, हम तऽ चाहै छी जे अहाँ पूरे मोटा जाइ। हम 15 दिन में मोटा जेबै। 15 दिन में? तऽ। यो कोन एहन जड़ी है? है की, अपना घर के जे दूध दही खबै तऽ एकदम मोटा जेबै, बुझै छियै? तो चियाही दूध वाली सब चुच्चे पानी धऽ के दूध दैया, ओ पानि वाला दूध खबै तऽ हम केना मोटबै? ए, ई पानि वाला दूध खाइ छी तै लऽ के लटल छियै? हाँ। हौ बाउ हौ, कारण तऽ घरे में है आइए। हाँ। तऽ ई पानि वाला दूध खाइ छी कैला? दूध में से पानि निकालि के खाय के चाही ने। केना निकलतै दूध में से पानी? केना निकलतै? हाँ। एक रति में निकल जेतै। केना? के के? मसरुआ खाली बल बल बजित रहतो, बुझ तऽ हेबे न करैया करती। यानी सुनो, हम कहलियै ने अहाँके, अपन घर के दूध दही खबै तुरंत मोटा जेबै। खाली अहाँ हमरा एगो गाय कीन के आनि दू। गाय? हाँ। गजब आइडिया, गजब आइडिया रे। अपन गाय रहते, अपन दूध रहते, दही रहते, घी रहते, छाली रहते, खाती तो मोटाबे करते। गजब आइडिया, लेकिन ये हम होय कहाँ देव से? जा, तऽ कहै छी मोटेबो करू, गायो ने कीनब तऽ केना मोटेबै? रे, जखने गाय किनबै, हाँ, अहाँ घास कटबै, हाँ, अहाँ कुट्टी कटबै, हाँ, अहाँ गोबर उठेबै, गोबर पथबै, तब तऽ जे हो छी तहू में आधा भऽ जायत। कहलियै तऽ अहाँके बुद्धि नहि है। हमर दिमाग चलै है, हम सब उपाय सोचि लेलियै। हाँ। हाँ, आब देखियौ, माँ एकोटा काम नहि करैया, घास तऽ काटे देतै ने। हाँ, तऽ ओ बुढ़िया ओतबो नहि करतै। बचतै कुट्टी, अहाँ नहि काटि देबै? कुट्टी? हाँ। रे, ओहि कुट्टी के तऽ हम कुट्टी कुट्टी कऽ देबै। आ गोबर तऽ कोदारि लऽ के फेकाइए जेतै ने। कोदारि? अरे, पूरे हाथ लगा देबै आ फेंक देबै। देखियौ, एकोटा हमर काज बचलै। बचलै की? कोन? दूध खाय वाला काम। आ बैस के मोटाय वाला। आ बैस के मोटाय वाला। तऽ शुभ काम में कैला देरी करै छी? जाउ ने, गाय कीन के जल्दी से लाउ ने। जाओ। हाँ, जाउ। हाँ, अहाँ बजैत रहू फटाफट, ठीक है? तऽ कैला पिता गेलै निया? गाय नहि किनबै तऽ केना मोटायब? ठीक है, हम जाइ छी गाय कीने। सुनू ने, देख सुन के एकदम नीमन गाय लेब। हाँ, जाइ छी देख सुन के लिए, बुझली? हाँ। अहाँ एकोटा काज नहि करू, आराम करू गा। होते। ठीक है। थकायब नहि। नहीं थकबै, जाउ ने, अहाँ आराम करू ने। हम तऽ घर ने जाय। आब जाइ छी ने, ए गाय नहि भेटतै। हो ककरो गाय बिक्री में छौ? हो ककरो गाय बिक्री में छौ? कहे गांव घूम एली, गाये नहीं भेट रहल है। हो ककरो गाय बिक्री में छौ? हौ ककरो गाय? हौ बाबू, है लौका कतऽ से लौकलै या? अरे वाह रे, कते सुंदर लड़की है! कनिका नाम पूछै छियै। हेलो। हाँ, हेलो। पूरे कोयल जकाँ बोलिए। आब कनिका नामो पूछै छियै। कहलिए, कथी नाम हबा? कैला बताउ हम अपन नाम अहाँके? वाह वाह, ये बताउ न, कथी नाम हबा? सुनबे कर भाई। हाँ। हमर नाम है बिजली। बिजली! ए तही से तो हमरा करेजे पर गिरली। साचो? ओ कहलिया। हाँ। कहलिए, कुमारे छी कि बियाह? से हम कल अहाँके बताउ ये? कहू न ये। हम अभी कुमारे छी। कुमारे? हाँ। एगो बात पूछू? सुन न। हाँ, कहू ना। अहाँ तऽ कुमारे छी। हाँ। हमरा बियाह भेल रहे, बहु कोहबरे राति में मरि गेल। गे माय, गे माय, अहाँके घर वाली मरि गेल? हाँ। ये साचो कहै छै? कोहबरे राति में मरि गेलै। मुंह बनी मुँहे नहि बंद करै, बुझलियै? मुँहे नहि बंद करे। कते ओझा के देखलियै, धामी के देखलियै। तब की केलियै, एगो मड़ुआ के रोटी पका देलियै। हाँ। आ तपते रोटी मुंह पर धऽ देलियै, कहली, ले, खाइते चलि जो। साचो मर गेल हबा न? हाँ, मरि गेलै, कनिको नहि बाँचल है। कहलियै। हाँ, कहू ना। कहलियै, हमरा जरे बियाह करब? से हम कहला करू अहाँ से बियाह ये? ए करू ना। हमरा से बियाह कर भी अहाँ? ओ। के माय, गे माय, पहले पूछ ले छी बियाह के बात ही ना आखिर में। आइए, अहाँ के जगह जमीन है बा? हाँ, ए देह दशा से कथी बुझाए, जगह जमीन नहीं होते? अब देह दशा के आजकल में कौन जान जाय छै, देह दशा केहन रहै छै? देख छी, भिखारियो आदमी आजकल हीरो बन जाय छै, तऽ केना पकड़ लेबी हम बात के? ए, ए ई रोड जे जाइया, हाँ। ई रोड सीधे जाइ छै ने? हाँ हाँ। हमरे बाप के नमरी है की। हाँ, लोग सबके चल दै छी गाड़ी घोड़ा लऽ के। ये तो सुनू ने, एगो और बात। हाँ। अहाँ के घर में टॉयलेट वायलेट हबे कि ना? टॉयलेट? हाँ। दू गो है, पूरे भूखाइल टॉयलेट है। हाँ। हाँ, ये ना मुंह बने है। हाँ। मुंह बैले है तो हम कहै छी, केमारी उमारी सब हवा कि ना ओहिमे, निमन से हवा कि ना? नहीं, केवाड़ी नहीं छी लगेने, हवा जाय दुआरे। ये तो हम न करब अहाँ से बियाह, ओहन घर में के करती बियाह? अब ए, सुन ना। हाँ। केवाड़ी लगा देबी यहाँ अभी तऽ। लगा देबी ना? ओ। हाँ, तो करब हम बियाह। करबै? हाँ। आ ली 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 ली। ले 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 ले। चलू चलू, मंदिरे में बियाह कर लेबै। हाँ, चल। चलू चलू। लाओ ना। हाँ, बे ओकर सुने सर केन गेलै? गे दैया, ई मर्दाबा काल्हे गेलै गाय कीन, अखन धरि ला गाय कीन के नहि आलै। हमरा छोड़ि कऽ एको रत्ती नहि कतू रहै छलैया, आ आइ गेलै से गेले है। भोरे से बाट तकै छी, दूर दूर तक ला नजर नहीं आबैया, कतऽ रहि गेलै, केना है न है। हौ बाउ, हौ ई बियाल मुँह केना देखै बुझाइयो चलि अयली। हँ चलि एली। सुनू ना, आय अहाँ गेल छलियै गाय कीन तऽ अकेले एलियै, गाय कहाँ है? गाये जकाँ है। गाये जकाँ है? हाँ एकदम सधुआ, कहियो ढाहियो नहीं मारत। आ ये कोन रंग के गाय है? कोन रंग के है? हाँ गोर है। गे my, गे आदमी गोर होइ छै, माल जाल के तऽ उज्जर कही ना। नहीं तो ई गोरे है। आइए आ चारू टांग देख के ले लिए, टूटल फूटल तऽ नहीं ले लिए? चारू टांग? आय एकरा दुइये गो टांग है। गे my, दू गोरवा गाय केना होतै? है तऽ केना ई बजी बुझाइए भांग तांग खा लेने। अच्छा लऽ के आउ गाय के। लऽ के आउ? हाँ लाउ ना। अहाँ आँखि मुनू। कैला? डायरेक्ट देखबै तऽ नजर लागि जेतै ने। ठीक है ला। हाँ थमू लबै छी, आउ। अइली? हाँ अइली। हम ताकू? आय ताकू? भगवान करे आन्हर भऽ जाए। ये ताकू? ताकू ना। गे my, गे my, गे तऽ कनिया बुझाइयो। गे my, गे सेनु टिकली कइने हाय गे। हाँ बियाह कऽ लेलियै। आ ये केहन बात बजै छी? गेलियै गाय किना बियाह कऽ लेली, एहने बात बजतै? देखियौ हम तऽ अहाँ से बेसी प्रेम करै छी ना। हाँ। अहाँ तऽ काम नहि करब, अहाँके काम करैत हम देख नहि सकै छी। हाँ। ओहिसे सोचलियै जे पहिने गाय लऽ जाउ, ओहिसे पहिने गोबर करनी लऽ जाइ छी। गोबर करनी? हाँ। यही तऽ घोघे में से मुंह दूसै छै, ई गोबर करतै? मुंह दूसी है? हाँ। हाँ ये मुंह दूसी छियै? नहीं हम कला मुंह दूसबे। गे गे गाय पके लायक उठबै छी? कथी लायक उठबै छै? ये साचो कहै छी। गे my, गे हाथ तो चमकाबै है। हाथ चमकाबै है? हाँ। हाँ ये। नहीं अहाँ देखलिए कोई बेर चमकत ओहने झूठ बोलिए। गे गोर है तऽ चमकबे करतै, गोर है तऽ चमकबे करतै, आ तोरा काला से किछु नहि हेतौ। रे बाजार खसुआ, तू एके दिन में ओकरे तरफ से बाजै छै, हम झूठ भागली? गे दैया, गे दैया, गे कथी के हम कमी कैलियै जे दोसर बियाह कऽ के चलि एलै? गे my, गे हमरा तऽ विपत पड़ि गेल। ये एनिया तऽ आय आ ये अहाँ तऽ कहैत रही हमर घरवाली मर गेल है, तऽ ई कोन ये? जा से कहलियै। हाँ तऽ कथी? सुनू ना। हाँ। मरि गेल रहै, सारा पर से उठि के चलि एलै। हाँ। साँचो कहै छियै? देखै छी ने थुथुर जकाँ मुँह से आधा झरकि गेल है, प्लास्टिक सर्जरी करबा देलियै। से तऽ लगै छै ओहने मुँह झोर कऽ लगै छै। आइया कथी गुदुर फुदुर करै छियै? कहै छी बोलू दीदी बड़ निमन होइ छै। ये सौतीन सौतीने होइ छै, अखने मुँह दुसैया, हाथ चमकबिया, आगू दिन की की करत? हम ओकरा नहीं रह देब। आँय? हम नहीं रह देब ओकरा। ए रही जो न मिला के भऽ गेलै जे छलियै से। गदैया के सौतीन जोरे के मिल के रहै छै जे हम रहियै? तू मिल के रह जो, पूरा इतिहास में नाम भऽ जेतै जे रमौल वाली सौतीन जोरे मिल के रह गेलै। तऽ ये सुनू था आय भले बियाह अहाँ के घर वाले अहाँ के छीते हवा, लेकिन ओकरा हमरा लगुन हिस्सा उसा एको गो ना हम देब ओकरा हिस्सा उसा। हिस्सा? हाँ, ना देब हम हिस्सा उसा। जे एगो फूटी कौड़ी तो देबे नहीं करबे। हाँ, ना देब। हैं? हाँ। तोरा हम कम प्रेम करै छियौ। हैं? कथी दौड़ के जाके कात में दुनू फुसुर फुसुर कर लै छियै? नहीं, कत्तू बाजै छी तऽ तकै छै एम्हर कैला। हैं? एना कर। कथी? एना कर, तू नैहरा चलि जो। नैहरा? हाँ, नैहरा चलि जो। कैला? चलि जो ना, ई पुरान भऽ जेतै तऽ तोरा लऽ अबौ। गे my, गे my, घर वाली नया पुरान, नया पुरान कऽ के अहाँ राखब? हम कतौ नहि जायब, हम अही घर में रहब, ओकरा भगाउ। कोइ चीज ओहि घर में रहब? हम ना रहे देबै। हे, जे तोरा हम रह देबौ? हैं? जो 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 जो। हम अयली बियाह कऽ के एते लऽ दऽ कऽ, हमर बाप 10 कट्ठा खेत देलकै एकरा दहेज में, हम चलि जाउ, ई भाग पड़ा कऽ से एहि घर में रहतै? 10 कट्ठा खेत देलकौ? हाँ। आ एते दिन जे एते एते खाइले से कतऽ गेलै? गे my, गे my, गे ई मर्दबा पूरे ओकरे भऽ गेलै। हमरा ई मर्दबा बास नहि होइत देतियै। यौ सुनू, एगो बात कहै छी। हाँ। हम बुझै छी अहाँ ओकरे भऽ गेली आब, ठीक है, अहाँ हमरा नहि चाही, लेकिन धन संपत्ति तऽ फाँट बखरा करब नहि? फाँट बकरा? हाँ। ये कहै छी फाँटक के। हम ना देबी एको गो कुछो ओकरा। कहै छियौ एको गो नहि देबौ। की बुझि गेली मौगी के? हैं? नहि देबै? नहि देबौ। धन हमर हमरे नहि देबै? नहि देबौ। ठीक है, जाइ छी गाँव में पंचायत बैठाब हम। गाँव में? हाँ। जो ना, जो ना गे, पंच के एक क्वार्टर ब्लैक में आनि के पिया देबै, बुझली? फैसला एम्हरे करते। ए, पी के फैसला अहीं तरफ करत? तऽ कथी बुझाइयो? तऽ अहाँके कथी बुझाइ? हम अहिया रुकब, जाइ छी थाना में, आ नहि होती तऽ अदालत में जबै, निवेदन देबै, दू बहुआ के केस तऽ लगबे करतै। गे। हाँ। कोई थाना में जाबू, अदालत में जाबू, केस करबो, ए। हाँ। गे, दू बउआ के केस कथी? दू बउआ के तऽ मोछो लगे। तऽ कथी करब? दऽ दही किनका मिनका। हाँ, तऽ दऽ दियौ तनका। आहा, ए, कते नेक विचार के कहै छी, दीदी के दऽ दियौ कनिका मनिका। दऽ दियौ। गे भाई टाही गे, तू बड़ नीक विचार के छै, तऽ दोसर के घर वाला के केना फुसला लेली गे भाई खौ? गे भाई डाही, तू केना हमरा घर वाला के रखले छै गे? तोर घर वाला रहलू जाही, आब हम मर भेली हम मर। हाँ गे, आब एक काल भेलियै। गे भाई खाउ की, तू हमरा घर में रह के तू हमरा धाक देबे? हम तऽ तोरा पूरे खानदान के खा गे, जबो। तोरे पूरा खानदान के खा जबो, चिबा जबो। हम तऽ तोरा 7 पुश्ता के खा जबो। तोरा तो ओहू 7 पुश्ता से डबल के खा जबो। खा जो, खा जो, वो ओकर पूरे खानदान के तो खा जो, आ ओकर पूरे खानदान के तो खा जो। दुनू मौगी मिल के खाली घर वाला के बचा के राख। हटो ऐसा। देखी तऽ। हटो ऐसा। देखी तऽ, हे, हम कथी फुट एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा you रो रो कहे। एक बार तो राधा बन कर देखो। देखो मेरे सावरिया, राधा यूं रो रो कहे, राधा यूं रो रो कहे। क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है, क्यों दर्द उठता है, क्यों आंखें रोती है। क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है, क्यों दर्द उठता है, क्यों आंखें रोती है। एक बार आंसू तो बहा कर देखो सावरिया, राधा यूं रो रो कहे, राधा यूं रो रो कहे। जब कोई सुनेगा ना तेरे मन के दुखड़े, जब ताने सुन सुन कर होंगे दिल के टुकड़े। जब कोई सुनेगा ना तेरे मन के दुखड़े, जब ताने सुन सुन कर होंगे दिल के टुकड़े। एक बार जरा तुम ताने सुन कर देखो सावरिया, राधा यूं रो रो कहे, राधा यूं रो रो कहे। क्या जानोगे मोहन तुम प्रेम की भाषा, क्या होती है आशा, क्या होती निराशा। क्या जानोगे मोहन तुम प्रेम की भाषा, क्या होती है आशा, क्या होती निराशा। एक बार जरा तुम प्रेम करके देखो सावरिया, राधा यूं रो रो कहे, राधा यूं रो रो कहे। पनघट पे मधुबन में वो इंतजार करना, कहे श्याम तेरे खातिर वो घुट घुट के मरना। पनघट पे मधुबन में वो इंतजार करना, कहे श्याम तेरे खातिर वो घुट घुट के मरना। एक बार किसी का इंतजार कर देखो सावरिया, राधा you रो रो कहे, राधा you